बउआ। हाँ बाबू। मनसुखा बाबू के बेटी वाला जे रिश्ता है, हाँ, ई जे करबी ने ताहिमे ठका जेबै अपना सब, बुझलही? से बात तऽ सही कहै छै। हाँ। अभी नया रिश्ता जे लगले हन हमर गजोधर बाबू बा जे 10 लाख रुपया, 5 भरि सोना, एकटा 4 चक्का गाड़ी दऽ रहल हो। हाँ, हाँ, हाँ। आ तू तऽ 2 लाख पर फाइनल कऽ लेलह, तें ओहि रिश्ता के चला खत्म कऽ दै छै, तोड़ि दै छै रिश्ता के इहे पर, आ जे पैसा तिलके ने है, हाँ, हाँ। ओकरा पैसा वापस कऽ दै के है। तऽ वएह दुआरे तब पाइ ओकर वापस पहिले लऽ लेने है टाइट। हाँ। जाइ छै कहबै जे रिश्ता जो है हम कैंसिल कऽ रहल छी। हाँ हाँ। हमर बेटा के विवाह दोसरा जगह लागि गेल। सही बात। की हाँ। कहाँ 10 लाख आ कहाँ जे है 2 लाख। 2 लाख, धरती आसमान के फर्क है। फर्क है कि नहीं? आ है तो बाबू हमरा 4 चक्का देते तो 4 चक्का गाड़ी पर घूमबै ना, आँय? 5 भरि सोना देते तो अंगूठी, चैन, हनुमानी ई सब बना लेबै। बउआ हमरो घुमैया गाड़ी में बैसा कऽ। अरे टेंशन कथी ला लै छा, खाली रिश्ता के तू कैंसिल तऽ कर, हाँ। हमरा से बियाह सेट कर। ठीक, चल चल, अखने ओ रिश्ता के जे है कैंसिल कऽ दै छी। हाँ चल बाबू। हाँ हाँ। अरे कते गली कुची में घर है हो? अब गली कुची घर है तऽ की कहियो ने मनवा दिया। ई तऽ 4 चक्का अंदर में घुसबो न करते, मोटरसाइकिल बड़ा मुश्किल से जा रहल है अंदर। सब चीज में दिक्कत है बउआ, क्या न नु कहलिए रिश्ता कैंसिल करब तऽ गली कुची में नहीं आए पड़तौ। सही बात, चल आँय? चल। लगनी चिड़ैया लगन ले ले जाय रे, लगनी चिड़ैया लगन ले ले जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ी जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ी जाय रे। भैया गबै छै भौजी नचै छै, भैया गबै छै भौजी नचै छै, छोटकी ननदिया के छाती फटी जाय रे, छोटकी ननदिया के छाती फटी जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ी आय रे, केला के पत्ता हवा में उड़ी आय रे। कहली दाइ। हाँ भौजी। बड़ लेकिन अहाँ खेला अखन ना अहाँ कहै छियै भौजी आ भैया, आ हाँ। जहिया जे बियाह भऽ के चलि जेबै सासुर तहिया तऽ भौजियो के बिसरि जेबै आ भैयो के बिसरि जेबै। केहन बात कहै छियै भौजी, अरे हम अहाँके कखनो नहि बिसरि सकै छी और भैया के। अरे जे इंसान हमरा माय बाप के तरह प्रेम केने है, पालन पोषण केने है, पढ़ा के लिखा के हमरा अतेक तक लेने है, हुनका हम कोना बिसरि जेबै कहियौ तऽ? दूर जा, अहाँके तऽ मन में लड्डू फूटत होत, मन करत होत कि कखनी अपना सैया जी के साथ जाके सुहाग रात मनाओ। केहन बात कहै छी भौजी, अहाँ बड बेशरम छी। अरे कुमार में सब एनाही कहै, हमहूँ अपना भौजी के एनाही कहै छलियै। अखन देखै छियै अहाँके भैया के छोड़ के हम कतौ जाइ छियै, अहाँके भैये लग रहै छी। हाँ लेकिन अहाँके बात अलग है, लेकिन हम तऽ अहाँ सबके बहुत याद करब कहलियै भौजी। दाइ, हाँ। शादी भऽ जायत अहाँके आ चलि जेबै सैं घर तऽ हमरा सबके याद करबै? देखिए एक लड़की के तक नहिरे रहै छै कि हर दुख सुख में याद अबै छै, तऽ हम अहाँके केना भूलि जायब? अहाँ ना फालतू अच्छा। फालतू बात करैत रहै छी। फालतू बात नहि हम करै अपन छी। दूल्हा के भूल जायब लेकिन प्यारी भाभी के नहीं भूलब। सब गोटे के हम काज बांटि देलियै हन, बस बुझा बुझा दुनू ननद भौजाइ कते खुश है एखन, कते खुश है बस। खुश कोना नहि रहबै बाबूजी, हमर ननद जी के शादी जे होई है आइ खुश तऽ रहबे ने करबै। हाँ, आ हाँ, पता है अहाँके हम डीजे पर खूब डांस करबै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है। कहलियै डांस करब अहाँ। बाबूजी। हाँ। हमरा नहिरा कार पहुँचलखिन कि नहि? सब गोटे के कार दऽ देलियै, फोचाय बाबू के दऽ देलियै, कारी बाबू के दऽ देलियै, लेंगड़ा बाबू के दऽ देलियै, कन्हा बाबू के दऽ देलियै, आ दूगो कार रहि गेलै चौकीदार बाबू के दिए के है ना। हाँ, भले। हुनका घर तऽ बगले में है कन, एगो चौकीदार बाबू के दऽ देबै आ हुनके बगल में जे कहाँ ओकर भाय जाके है हुनका समय दऽ रहि देबै। गेलै, 7-8 गो दिन शादी के रहि गेलै है। हाँ। आँय? आ हे ई राखू ई राखू, आ इमे सबके नाम लिखल है जकर जकर कार्ड देलिए हन, बुझलिए ना। और हम ये अथी अलंग पलंग वाला सबके सेकरो कह देलिए हन, कहलकै अहाँके कहलिए शादी के कि एक दिन पहिले सब चीज बाबूजी, पहुंच जायत। अरे एहन एहन सामान देथिन कि गांव घर के लोग देख के एकदम कहै कि कनिया, हाँ, फन्ना के कनिया बेटी के केहन बढ़िया बात करै छी? अरे हमर एकलौता बेटी है एगो, दौड़ दुनिया में तो एगो बेटी है, आ सामान नकली देबै? अरे सबसे बढ़िया बढ़िया पलंग हम एलियन ऑर्डर दऽ के हमरा कहलकै मनसुखा बाबू आप बेफिक्र रहू, अरे सबसे बढ़िया जे केकरो नहि गेल हन तेहन विमान पलंग देली हन अहाँके, अहाँके एक दिन पहिले भेजवा देब। ट्रंक, अलमारी, गोदरेज, टीवी, फ्रिज सब हम ऑर्डर दऽ देलियै हन, सब भले एते दऽ एते देलखिन। बढ़िया। अरे अपना जेना तेना है कोई बात नहीं, अरे बेटी के बियाह करे छथिन 10 गो समाज बचते 10 गो लोग। प्रणाम। नमस्कार नमस्कार। नमस्कार। आउ आउ, कुर्सी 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 कतऽ अरे गेलै? हम बैठला नहीं एलौ हन, बैठला नहीं एलौ हन का। जा तऽ हम तो अचानक यहाँ के जे है एलौ हन आ बस एतऽ से जाके छै बस, और नहीं जा। किछो। तऽ समय अहाँ फोनो नहि केलियै कि हम अबै छी, तऽ विशेष व्यवस्था कऽ के हम रखितहुँ खान पियन के लिए। देखियौ फोन कऽ किया एबै, फोन कऽ के किया एबै का? आइ हमरा तऽ अचानक अबै के छलै ना। हे राखू जे यहाँ दहेज के पाइ देने रहियै 2.5 लाख रुपया, जे तिल केने रहे से कहो ना खोल के, वएह दान वाला पैसा से पैसा वापस कऽ रहल छी। ई रिश्ता हमरा मंजूर नहीं है, बुझलहुँ? केहन हम बात करै अपना छी? बेटा के रिश्ता दोसर जगह कऽ देलहुँ हन। अरे केहन बात करै छी समझ? हाँ? अरे हम सबके नौता खिला देलियै हन, सब चीजके ऑर्डर दऽ देलियै हन। हाँ कहै छै कि ई रिश्ता हमरा मंजूर नहीं है, पैसा वापस करै छी। अरे तऽ अहाँ आखिर 2 किया? लाख रुपया देलियै। हाँ। आ जकरा यहाँ हमरा रिश्ता लगे तऽ 10 लाख रुपया दऽ रहल है, 5 भरि सोना दऽ रहल, एकटा 4 चक्का गाड़ी दऽ रहल है। नहीं समझ, नहीं समझ, देखू एते बड़का अन्याय नहीं करू, एते बड़का अन्याय नहीं करू तो भर समाज में हमर नाक कट जात, हमर इज्जत उछल जात, देखू। हमर बेटी मर जात, हमर एना नहीं अरे करियो, 7 दिन शादी एना करे नहीं करियो। अरे हाय तरह के बात कहै छै। अरे सगरो नौता खिर गेल है, सबके पता चल गेल है कि फन्ना तारीख के शादी है लड़की के, और एहि तरह के धोखा देबे। तऽ की चाहै छी, की चाहै छी? सस्ता में बेच दे अपना बेटा के, सस्ता में बेच दियै। समझ आँय? केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? रे कहाँ 10 लाख रुपया, कहाँ 2 लाख रुपया। जे समय में आयल छलै घर देखी के लिए, जे समय में तिल केलहुँ, ओ तऽ वएह समय में कहितहुँ कि नहि हमरा एते रुपया चाही, अहाँ सब चीज पक्का कऽ के खान पान कऽ के अहाँ कहलक कि हम एहि फलना तारीख के बारात लऽ के आब, सब चीज ओरिया के राखब, हम सब चीज कऽ लेलहुँ, आब कहै छियै कि रिश्ता कैंसिल करै छी। कार्ड उड सब देखो, छपा अन्याय गेल है नहि करू। लड़का लड़की के नाम से, सबरो कर कुटुंब के कार्ड दे सब देलकै। अरे हम का बात करियै। छपा हुआ चाहे जे कुछो छपा, ऐसे हमरा कोन मतलब है? आँय? समझ- रिश्ता ई ठोकरा रहल छी अहाँ के, बुझलहुँ? अरे ऐसा नहीं करू। अपन नन के बियाह दोसर जगह कऽ लेब। अरे ना के ना हम दोसर जगह बियाह शादी कर लेबै। आँय? ज्यादा टाइम के लगबै छै, चलो ना। हाँ, पर वो चलबे लड़की वाला करबै ना। इंतजार कर दे ना, ओकरा चलिए नहीं तरह के नहीं करथिन। अरे हमरा नाना सब की बीतते। सही बात छै। आइ हमरा पता चलल कि लड़की के जन्म लेवे से पहले किया मारि दै छै। एतेक बड़का बेइज्जती हमरा बाप के हुआ पड़लै हमरा खातिर। आखिर हमरा जिया के की होई अधिकार नहीं छै, कोई अधिकार नहीं छै। नहीं अब हम बाबूजी के एते बेइज्जती नहीं हुआ देबै, नहीं हुआ देबै एते बेइज्जती हम। अरे चलो ना। अरे इनका गोर पकड़े छै। समझ अरे देखू गोर ना पकड़ै नहीं छी। करू, ना नहीं करू। अरे एते बड़का अपमान नहीं करू। हाँ, बुझली? जे बात भऽ गेलै से भऽ गेलै। हमर इज्जत रख लिया, हमर इज्जत रख लिया, मर जाब, अरे ना नहीं करू। मर जाब समझ। देखू देखू देखू, फेर जिद नहि करू अहाँ। हमर इज्जत रख लिया, हमर इज्जत समझा रख के ना लिया। अहाँ देखू। अरे बात अहाँ समझू ना। सामना से हटू ना। ओहे ना। नहीं नहीं नहीं, हम मर जाब, हम मर जाब, ना नहीं करियो ना। हम मर जाब समझ। अरे अबे बेटा, बड़ा अपमान नहीं करू। अहाँ सब एक तरह के समझ प्यार पकड़े छोड़ दिया, हाँ, छोड़। हमर बेटी का रिश्ता नहीं अरे टुकराओ। हमरा तो आई करके बीतते। समझ समझ बाबूजी आप की करथिन? हमर बेटी का रिश्ता तोड़ के चल गेल कनिया। से बात तऽ हमरो सबके हम कतौ के नहीं रहलो, केकरा लग जाओ, केकरा मुँह दिखाओ। मर जाओ मर जाओ। बाबूजी हौसला नहीं कमजोर करथिन, हौसला नहीं कमजोर करथिन। अरे ई ने धोखा देलकै है, की पता एकरो से सुंदर लड़का मिल जाए और ओहो से अच्छा घर द्वार मिल जाए। बाबूजी खल्ला से नहीं होए वाला है। अरे खल्ला से की करथिन? काने से वापस आवे, काने से लड़का वापस आ जाता है, हम की करते बाबूजी? बाबूजी जे किस्मत में चले से भ गेलै, हम की करते? सबके तो नौता दे देले छथिन, सब कुटुंब के पता चल गेलै कि जहर पता माउर चल दऽ दिया, हम दुनू बाप बेटी खा के मर जाइ छी। जहर माउर दऽ दिया बाबूजी, ई मर जहर माउर दऽ दिया। बेसहारा भ जा, बेसहारा भ जा। हम कते सपना सजेलहुँ कि खुशी खुशी धूमधाम बेटी के बियाह करब। ई दहेज दरिंदा कतऽ से अपना समाज में चलि एलै? कि गरीब बाप के बेटी के विवाह नहीं होते दहेज के कारण। मनसुखा बाबू के घर कब से हम ढूंढ रहे हैं, पर उसका घर का हमको पता नहीं चल रहा है। कोई है वो नहीं ना है जो किसी से हम पूछेंगे। अरे अरे रुकिए रुकिए, क्या है? बोले क्या मनसुखा बाबू के घर आप जानते हैं? हाँ जानते हैं। क्या बात है बाबू? हाँ। अरे यही तो घर है मनसुखा बाबू, उसी के आंगन से हम अभी आ रहे क्या हैं। काम है? उसकी बेटी जो है ना बुधनी, हाँ। इसका ज्वाइनिंग लेटर आया है। बउआ, ज्वाइनिंग लेटर? बता दिया है। नौकरी तो नहीं हुआ पर अच्छा बेटी के रे। बाबू, हाँ बाबू जाए ओकरा बेटी के सरकारी नौकरी भेटलै हन, भऽ गेलै हन। ध्यान दो, चल देखै छियै। चल चल चल, चल भाई। अरे मनसुखा बाबू है, मनसुखा बाबू। अरे के छी? आप ही है मनसुखा बाबू? जी, हमरे नाम ये। क्या हुआ? छथिन मनसुखा बाबू। क्या हुआ, आप लोग रो रहे हैं? मुसीबत के पहाड़ टूट पड़ल हमरा सब पर। अरे हमर दाय के रिश्ता लागल छलै, दिन उन सब फाइनल भऽ गेल छलै, और लड़का वाला आय आके इनकार कऽ देलकै कि हम शादी नहीं करब, हम दूसरा जगह अपना बेटा के शादी करब। हाँ, वो भी रिश्ता के कई ठुकरा कारण के चल गेलै। वो भी कौन कारण से पता ही है? क्या चीज? दहेज के कारण। अरे कल के बुझली वो का? हमरा 10 लाख रुपया दैया, आ 2 लाख रुपया देलू हम, ओहि कारण। अरे आप लोग रोइए मत, समझे? पता है ना भगवान के घर में देर है अंधेर नहीं है। अरे अब आप लोग का तो किस्मत चमकने वाला है। बुधनी कहाँ है? मतलब की बात है? पता नहीं है, बुधनी का ज्वाइनिंग लेटर आया, बुधनी का सरकारी नौकरी हो गया है। सरकारी नौकरी? हाँ, हमर बेटी के? अरे उसके पीछे, हमर बेटी के पता है उसके पीछे तो आप 10 लड़का घूमेगा। हाँ। एक चला गया तो क्या हुआ? ये। देखिए ये ज्वाइनिंग लेटर कन्या। हाँ बाबू, सरकारी नौकरी भोले लड़की के सरकारी नौकरी तो तक किस्मत बुझी जे टांग उठा देलको। बाबू एना कर, उ जता रिश्ता लगे छै ओकरा कैंसिल करा, फेर एकरे गोरधारी पकड़ के तकर बाद हे रिश्ता फाइनल कऽ दहा। एहि दुआरे कि 10 लाख रुपया देबहा तऽ खा पी के उड़ा देबहा, रुपया एनिए तऽ ओनी चलि जेतै, आ सरकारी नौकरी वाला पुतोह रहता तऽ महीने महीने दरमाहा उठा के देता। हाँ, जिंदगी भरि कमा के खिएता। क्या दुआरे कहलियै? अच्छा देख देख ना के सरकारी नौकरी भऽ गेलै। कन्या अरे देखिए बुधनी के सरकारी नौकरी भऽ दाय गेलै। का है, बुधनी दाय है, का उसको बुलाइए। दाय बुधनी बेटी के बेटी बाहर निकलू ना। दाय दाय अरे ई की कर रहल छियै? हाँ, दाय गे बेटी, अरे जा जा भोसड़ी गए किया गए सुन सर सुन गे बेटी, भोसड़ी किया लगाबै छै दाय? बेटी अरे खुशखबरी एलो, खुशखबरी जे तोहर ज्वाइनिंग लेटर एलो हन। अहाँ के सरकारी नौकरी भऽ गेल। बेटी सरकारी तुझे नौकरी भऽ गेल अहाँके। गेल ट्रेनिंग में एग्जाम देला, देखी तोर रिजल्ट निकललो हो, सरकारी नौकरी भऽ गेलो, अरे बाहर भऽ गेलो सरकारी नौकरी तोहर। बाबू बाबू बेटा दाय देखलियै ना, अरे भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै, आब अहाँ के चिंता करे के जरूरी नहीं है। अरे अब 10 गो रिश्ता अइतै, 10 गो लड़का वाला अइतै। सही बात कहै छै। समझलियै ना? सही बात कहै छै भौजी। और अब 10 गो रिश्ता की, अब अहिना भी हम शादी नहीं करब, हमेशा अहाँ के साया बन कर रहब और बाबूजी के। अब तो हमरा जॉब भऽ गेलै, अब तो हमरा कोई चीज के कमी नहीं छै, सही दुख बात। नहीं हेतै, और हमेशा बेटा के फर्ज निभाए बाबूजी। ई कोई जरूरी नहीं छै कि शादी कऽ के हम अहाँ के मान अरमान पूरा कर सकै छी, कुमारो रहि कऽ हम अहाँ सबके देख सकै छी। मैं ऐसा दहेज लोभी से और ऐसा जलील वाला रिश्ता से हम कभी शादी नहीं करे स्वीकार करब। तऽ भगवान के ऊपर देखी घर में देर छलै अंधेर नहीं, ये तोहर पुकार सुन लेलको, हमरा सबके पुकार सुन लेलखिन। हाँ बाबूजी, ये भौजी के और अहाँ के आशीर्वाद छै। मनसुखा बाबू, अरे मिठाई खियाओ हमरा, मिठाई खुआओ। मुँह मीठा करो, मुँह मीठा करो। बुझियौ, अरे आब तऽ यहाँ के जे एको गो दहेज नहीं लेबै, फ्री यहाँ में के बेटी के फ्री में बियाह करे हम तैयार छी। खबरदार, जुबान पे लगाम दिया अहाँ सब। अहाँ सब की बुझलियै, की बुझलियै हैं कि एक गरीब बाप के बेटी के पैसा के कारण विवाह नहीं हेतै, नहीं हेतै। अरे अहाँ सबके दरिंदा सबके तऽ भी समाज में चौराहा पे गोली मार दिए के चाही जे दहेज लै छी अहाँ सब, आ दहेज के कारण। सब कही के, अरे दहेज के कारण अहाँ हमर ननद के रिश्ता ठुकरा देलियै, लेकिन आब अहाँ के साथे हम अपन ननद के शादी नहीं कर सकैत छी। हे, हे, की हे, पता काल्हि होके बेटा हमर अहाँ जहर कुमारे दे के रहि मार जेतै। देबै। बेटा हमर कुमारे हाँ, रहि वैसे जेतै। भी कुमारे रहे या रड़वा मरे, ओहिसे हमरा कोन मतलब। अहाँ सब तऽ हमरा बाप के अते गिरा देलियै, अते गिरा देलियै कि लागै छलै कि बेटी जन्म नहि बहुत बड़का पाप कऽ लेलखिन हमर बाबूजी। अरे बेटी अभी शराप नहीं होइ छै, बेटी तऽ अंगना घर के शोभा होइ छै। अरे पहिले कुमार रहै छै तऽ बाप माय के अंगना घर के शोभा होइ छै, बियाह करै छै तऽ सास ससुर के अंगना घर के शोभा होइ छै। अरे- अहाँ सब की बुझै छियै? अरे सुनिए ना। हाँ अरे सुनिए ना, यही लोग सब था जो। हाँ, अरे यही लोग सब दहेज यही लोग दरिंदा। सब था, हमको गली में मिला था, आपके गली में। आप हम ही घर तो पूछ पता रहे थे। बताए हैं। हाँ, हाँ, ओ इसका हाँ, मतलब यही ना पोस्टमैन हुआ को। कि ये इसको उसको हम बोले। बाबू प्यार पकड़ ले मनसुखा बाबू। मनसुखा बाबू, ए, बा गुस्सा के फेंक दियौ, की करबै आब? आइ हमरा तऽ अरे लोभ हमर खा गेल। बाप गुस्सा के थूकते, लेकिन हम खुद नहीं स्वीकार करब। हमर बाप के पैर, हमरा बाप पैर अखनो पकड़ने रहे। देरी नहीं भेलै हन। हाँ। अखनो देरी नहीं, रिश्ता तऽ पर कुटुम्ब में तऽ रिश्ता खिलाए दे रहे। हाँ, नौता भए गेलै। एकरा संभाल के राखू, संभाल के बाबू राखू। एकरा जल्दी से लात मार के घर से एक भगाबो। मिनट बेटी, अरे अहाँ के हमरा बेटी साथे रिश्ता तोड़ब? अरे अभी अखन अभी हम रिश्ता तोड़ै छी, आ जाओ अपना बेटा के लऽ के। अहाँ की बुझलियै? हाँ हाँ, की बुझलियै? अरे कथी रिश्ता मुँह तोड़ के तकै छी? बड़ा बनबै। भगाइ। निकलू यहाँ से, जाओ। कुत्ता बिलाइ। जाओ, निकलू यहाँ से। निकलू एतऽ से। निकलू। निकलू। दोबारा इधर नहीं आप। उल्टले हम दहेज दऽ रहल छी का? हाँ, बेटा के बियाह होय दियौ। अरे हमरा से तऽ दहेज अरे नहि चाही। पैसा, अपना पैसा अपने पास राखू। अपना पास पैसा राखू। राखू। निकलू एतऽ से। दहेज लोग सब कहीं के हैं। बेटी, अब तू खुशी खुशी अपना जॉब के तैयारी कर। अच्छा ठीक है मनसुखा बाबू, हम चलते हैं, प्रणाम। हाँ जाओ, लाख लाख अहाँ के धन्यवाद। अब तू की सोचे छी? अब ये दुख के घड़ी चल गेलो, अब तू जॉब पे जाके तैयारी कर बेटी, खुशी खुशी। दाइ, अब आब अहाँ अपना सब नौकरी के तैयारी करू। आब जते मुसीबत छलै सबटा खत्म भऽ गेल। चलू। अब सब कुछ खत्म भऽ गेल। हे भगवान, हे महादेव। देखलिए दर्शक बंधु, देखलिए अरे लोग सब की चाहे है कि दहेज लऽ के हम रिश्ता ठुकरा देबै, मगर एना नहीं करबाके चाही कि एगो गरीब बाप के बेटी के कहियो विवाह नहीं हेतै दहेज के कारण। ई सब गलत छै। ई दहेज दरिंदा समाज जे है, अपना समाज से बाहर सहार के फेंकू एकरा। अरे एगो दहेज के कारण आजकल कते बेटी आत्महत्या कऽ के मरै छै। दहेज के कारण ससुराल में बेटी के जला के मारि दै छै। दहेज के कारण बेटी के गर्भ में मारि दै छै। ई सब दहेज के कारण। ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, हाथ जोड़ के अहाँ सबसे कि दहेज दरिंदा जे ये अपना समाज में ई कुरीति जे चलल हन, ई कुरीति के हमेशा के लिए खत्म करू। बस यही हमरा सबके उद्देश्य वीडियो के माध्यम से।